लड़की कुमारी छियै सबके दुलारी, हम मटक मटक का चलबै, नच के करो से कम नहीं लाज शरम, हम घड़ी घड़ी कपड़ा बदलबै। हम लड़की कुमारी छियै सबके दुलारी, हम मटक मटक का चलबै, नच के करो से कम नहीं लाज शरम, हम घड़ी घड़ी हम कपड़ा यही बोझान के ए ए जो आन्हर तान्हर छा की सुधार तुधार नहीं दे हो देखाई दे हैं? क्या हां अन्ना कैसे कतल भेलुआ अरे भाई मुंह की ताकै छै? अहाँ मनसुखा के भैया के साली छियै ने ये? मनसुखा भैया के साली, हाँ। हमरा नहि चिल्ली बरियाती में जहाँ हमरा रसगुल्ला खुएलिए, चल याद आयल। अरे बहुते साल भऽ गेलै शादी के। मंगरवा, मंगरवा याद है, मंगरवा। हाँ, तऽ साली जी, की हाल समाचार? अयो, हाल समाचार तो बाद में पूछली, पहले तो हमरा ठोक के टांग हाथ तोड़ दीती। अरे तो बच गेली ना ये। दूर जा। अगर अहाँ जानती रहा तो हम तो कनी कस के धक्का मारती रहा। हाँ, धक्का मार के टांग हाथ तोड़ दीती रहा ना। नहीं, नहीं, अरे साली भेलिए तऽ आधा घरवाली भेलिए तऽ ए केना फिर धक्का ज्यादा मारबै? नहीं कह दे। कहाँ चललिए इधर? दीदी तो जाय छी। नहीं तऽ हाँ। बैठू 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 ना। हाँ, बैठू। हाँ, बैठू ना, हम छोड़ दै अहाँ के छी। साइकिल पर हम के बैसो? अरे अहाँ के दीदी के तऽ पहुंचा दै छी ना। अरे पर पाहुन एते नहि हम सेवा पानी करबै तऽ एहन होतै? चलू ना। नहीं, हम चल जेबै, हमरा जाय ए, के आबै छै। हम चल जेबै, जाओ ए अहाँ। सुनू ना ये। की? ए देखियौ, गांव घर के लोग सब देखत तब की कहत, की कहतै? लुच्चा लफंगा सब घूमैत रहै है। हाँ। हाँ, आउ ना, बैठू ना। माँ जी, लुचा लफंगा सब? हाँ। ए, तब चलू, गाँव छोड़ घर के लोग सब लेकिन बचेबो अहाँ नहि कुछो नहि ने करत। कहबै? अरे हम कैला कुछो कहब? अहाँ चलू तऽ सही। ठीक छै, चलू। हाँ, चलू, आउ। हाँ, बाप रे, लेकिन आइए तऽ बहुते दिन पे एलियै अहाँ ये। नहीं आबऽ दै छलै माय सब ना। ओ बात है, भैया नहीं ने हैया, भैया बाहर रहऽ लगलै ना। ओ तऽ हमरा सैया बना लिया ना तऽ हम रहब अहाँके तऽ। भग जाके मरबा रे देखो, झटको कर। अच्छा अच्छा, चलू चलू। हाँ, सैया बना दे, कथी छै भाई? चुपचाप चलू, हमरा छोड़ दियौ दीदी घरे। एम्हर उम्हर कतौ लऽ के नहि चलि जायब, कहि दै छी हम। तेहन नहि जगह तऽ लऽ गारि जायब कि देब। अहाँ यादे रखब हमरा। हाँ। हाँ। हम उतर जायब, हे, हम कूद जायब। आब अरे, उतरे अरे, जायब तब ना। हे, या, हमरा चलू तऽ सही। देखी तऽ, देखी तऽ, छोड़ू ना। ए, उतार दियौ ना। बाप रे, दीदी के ओतऽ पहिले चलू, पहिले हम सिनेमा देखा दै छी। बुझौ, अचानक हमर बाबू फोन कऽ के कहलकै कि फोफी दाय तोरा सासुर गेलौ हँ, आ उ कनिएटा मे आयल छलै। बुझौ तऽ अकेले केना अयतै? पहिले फोन कऽ के कहले रहैत रह तब ने हमहूँ जाके लिए रह, आ ओहो से नहि होइत रह तऽ अपन घरवाला के भेज देती रह लाबे ला। आ से बुझौ तऽ अखन तक हमर दाय नहि अयलै हँ। कहाँ रहि गेलै, नहि रहि गेलै से नहि जान, आ हमरा चिंता हो रहल हँ कि कहीं अरे रास्ता घबराए मे किया भुतला छियै भौजी? आ गेल अहाँके बहिन। फोफी। जी। उतरू उतरू। गे दाय। आ दीदी। कनिएटा मे तू आयल छल, रास्ता केना बुझली गए? अरे हम किया छियै ये भौजी, हम ही मंगरुआ बौआ। हाँ हाँ। बहुत बहुत धन्यवाद जे हमरा बहिन के लेके चलो अयलहो। भाई, धन्यवाद से काम नहीं नहीं, चलत। दीदी, कते रास्ता तो घूमेल को गई। ए हाँ। ई तऽ एक नंबर के सत खेला है। बस। खाली कोई सत हंसी खेला मजाक है कि करे सत वाला खेला मिल जाए कहै तऽ है? बोलिए। दूर जाओ। दूर जाओ कहै छी। बैठ बैठ जा, बैठ। कहलियौ, आ माय बाबू सब ठीक हो ना सब? सब गोटे बड़ चिकन, तू ठीक छै ना? बड़ बढ़िया, बड़ सुंदर। जखन ते जे फोन केलको बाबू, तखन ते बुझी कि हम खुशी से फुलेबे नहीं करे छली कि हमर छोटकी दाई आबि की रहल है। साली जी? मुँह की तकै छै? प्रसादी लेके बेचारे की कि जाय बाब घर पहुंचा देली। दऽ बस। दियौ ने उ वाला प्रसादी। भागो जा कि हम चलै छी, अगर घूमे के हो तऽ कहि देब, गाँवे में छी हम। ए भौजी, आबै छी शाम में ठीक अहाँके छै, बहिन जाउ। से मिले फेरो। ये दाई, की कहै छै, अगर कोई मजकुआ मिल जाए तऽ ई तेहन है से केकरो छोड़तौ नहि। हाँ। बड़ी बड़ी से भूख लागल, खाना की बनल छै गाय? गे दाई, हम्म। कहलियौ कि से दालि भात आ बैगन के भुजिया, पापड़ तिलौरी तोड़ि देबू। बैगन के भुजिया? हाँ, जे देखी ना, बैगन के भुजिया बनेबै, आम के चटनी बना देबो, आम के खटमिट्ठी बना देबो, एक नंबर खाना। और कोनो सब्जी नहीं छलो? हाँ। गे दाई, की कहै छै, अपने खेत में बैगन बड फड़ले रह तऽ ओहे कहलियै बैगन के भुजिया बना दै छियौ। किया, तोरा नहीं नीक लागै छौ? नहीं नहीं, हमरा बैगन के नहीं नीक लगे। हाँ। ओ। हाँ, ए कतो नहीं केकरो सब्जी उब्जी? हाँ, है तऽ झूना लाल जे हौ, भुटबा भुटबा। हाँ। हाँ। ओकरा बारी में? ओकरा की बाड़ी में तऽ दुनिया के भिंडी, घिउरा, कदुआ, मकई, बहुते सब्जी उपजाबै। तब तो 2 मिनट रुक, हम 3 मिनट में लखाबै छियौ। गे। आय? कोई देख ले तो, चोरी करे तऽ की करबी? अरे नहीं, कोई देखते, और वैसे भी देख भी लेते तो की होता है? हम तो नहीं, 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 पूछे नहीं। है, आ हमरा कोई चिन्हबो नहीं करते ना, किया कि मैं गांव के कहते कि तोर बहिन चोरनी आना। अरे चिन्हतै तब ना, चिन्हबे नहि करतै तऽ केना जेबै लोन दै लए? बस हम तुरन्ते एलु की। जो। ठीक छै? ठीक है। हाँ, ए, हाँ। दाइ ओरिया के तोड़िए, कोई देखे न। अच्छा ठीक छै, हम ओरिया के तोड़ के चलि आबै जल्दी हम। बुझो हमर बहिन के भिंडी खाए के मन कलकै। बेचवा ताही सब साग सब्जी सब से तोड़ लैया, जइहा के धरा गेलै तहिया के छोड़बै नै गे। बेचवा खौकी सब गै चोरा के तोड़बा देबो हम, जइहा धरा गेलै तहिया टांग हाथ तोड़ देबो हम। तोरे शौके रोपने छौ गे, दिन राति हमरा ओकरा पड़ैया, तेहन चोरनी सब या से। ये हाँ की भेल? जहिया से साग सब्जी रोपलियै या हाँ। तहिया से अहाँ घरे एको रत्ती टाइम दै छियै आँय? कमा दिए घर पर से तते तोड़ लै छै तोड़निया सब से नहि कही एको बेर एबो करै छै देखै लए। हाँ, तऽ सागे सब्जी के लेकर रहम, बाल बच्चा हाँ। नहि होतै तऽ उ कोई बात नहि छै आँय? देखल। कते दिन बियाह के भए गेलै, एगो हमरा बाल बच्चा नहि भेल। देखल देख देख देख, ई की बाजै छियै अहाँ ये? ठीके बात कहै हाँ। छी अहाँके। हमरा मोन या किछु दिन अहाँ जरे खेलू तऽ तुरन्ते बच्चा हम खेले दऽ से दियै। टाइम खेले से की हाँ। होय, टाइम गुदस्त होतै। देखल देख देख, हाँ। की नहि होइ छै लोक विवाह किया करै छै? हैं, शौखे से ने। अरे विवाह करे छै लोक हाँ। शौखे से, सेंता से एगो बच्चा जे गोदी में चियों चियों करैत रहै छै, कते नीक लगैत अखन रहै। बच्चा नहि चाही हमरा अखन बच्चा चाही। देखल देख, ई की बात छै? हाँ। अखन गर्मी कते छै हैं, आ झड़कि जेतै बच्चा तऽ की हेतै? एहि नीक जाड़ मे ठीक रहतै। गर्मी छै तऽ बच्चा झरकि जेतै, आ अपने झरकल छी से नहि कहै छी जे हम झरकल छी, आ बच्चा झरकि गेलै तऽ की हो गेलै? जेहन बाप रहतै तेहन बच्चा नहि रहतै। जाड़ मे गोर होइ छै एकदम ब्लंट बच्चा सब हम निकलै छै। कुछो नहि सुनै छी, चलू अहाँ चलू घर छै। देख घर हमरा भऽ नहि जाइ छै। आ कुछो नहि सुनबै, आ हमरा बच्चा चाही तऽ चाही। ई की बात छै जे छोड़ू ने ये? कथी छोड़ू, कथी? देख कते जिद अथी करब। हम जिद्दी करबै, आ हमरा चले के तऽ चले के। हाँ गेलै दुनू प्राणी, गेलै दुनू प्राणी। हम चोरी कर लेबै केकरो पता लागि जेतै? एहन भइए नहि सकैए। गे माय गे माय, कते भिंडी फड़ल है गे। धाइ धाइ के तोड़ि कऽ एक खोइछा आ तऽ चलि जाइ छी। बाबू हो बाबू, हाँ क क क क क हे, हाँ हाँ ओइ की, हाँ जब तक अइतै अइतै तब तक तऽ हम कते ने तोड़ि कऽ चलि जेबै। भुजिया बनबै हम नहि खाइ छी भुजिया तुजिया, भुजिया बनाबैके हो तऽ भिंडीके बनै है। कहै दैया के दैया कते सुन्दर कते लम्बा लम्बा भिंडी, my गे my. गै मुखिया, कहीं के घर पर चलै छी तक भाई अनबारी में की करै छी? रे मर्दा, हाँ। तू हमरा अथी कर गोसा उठेबे, तू जे एते दिन से सब्जी ओगरे छलियै खेत में, हाँ। एको गो चोर पकड़ल? से तऽ हमरा नहि पकड़ेली। नहि पकड़ल ना? हाँ। देखी बा, देखी वे वे आरो देखले भिंडी तोड़ रहल है ना। आरो तोरी के सहिए में कहलियै अहाँ ये। हाँ, तऽ एतै पर रहू, ओकरा तोड़े दियौ, जब तोड़ के अतै ना हाँ। तब पकड़बै ओकरा। चलू ने तऽ ठीक है। हाँ। छोड़ै के नहि छै मुँह। चल सरिया के पकड़ के हाँ। तकर बाद बान्हि देबै एकरा, छोड़बै नहि। चुपचाप चलू, चुपचाप। आहा, कते भिंडी तोड़ लेलियै आ सबटा तोड़ कऽ बोरा पर रखने छी। My गे, तोड़े तोड़े खत्म नहि भऽ रहल है, हमर हाथ दुखाय लागल, लेकिन भिंडी तोड़े तोड़े खत्म नहीं होइ है। बाप रे बाप। के बेटी भिंडी गे my गे my. देखा के बतिया सब, देखा बतियो सब सुनाइ लेलकै, देखा। अहाँ के हम कहली ना कि एना नहीं चोर पकड़ाय छै, चोर के बाप पकड़े रे। के एगो आइडिया होय के चाही। अच्छा, हम चोर कहाँ, हम चोर कहाँ, हम चोर नहीं छियै। तऽ छे गे, हे गै बगिया, हाँ? ई तऽ लागै छौ अपना गाँव के नहि छौ। हाँ, ये तो अपना गांव के नहीं छै ये। हाँ बात ई है, हाँ हमरा हाँ, गाँव में हाँ, भिंडी कथी? नहीं होइ है। ये, हाँ, बात ई है एकरा ना। हम कका तोरा छी गे। बान्ह बान्ह, छोड़ दे, छोड़ हमर लेट होय है, हमर बस छूटे है, हमर बस छूटे है। छूटे है चोरी करे में ना हम बस छोड़वा छूटे दे है। जकर रख हम छोड़वा दे। चलू आ। एकरे लागी हम सब्जी रोपले छी, हमर घर वाला बाप रे। भर भर दी। अमर चल, अमर ल चल, अमर। बाबा भाग देना, भाग देना। भाग ना है पाती पाती हम जाइ एकरे लागी हमर घर वाला एते मेहनत हम करै छी। एना एनी दका नहीं चलू, एनी दका दूरी पड़ते, एही दका चल। अगर कारी चून लगा के हाँ। आ रोड पर घुमेबै गधा पर बैठा के। हाँ, छोड़बै ने चोरिया के। बाप रे बाप। इएह करै छी, चलू आब। फोफी के दाय फोफी कहाँ रह गेलै से? खेत में से भिंडी तोरा घिउरा के। गे दीदी। अरे तुरी के। ई अहाँ के बहिन या? हाँ। बाप रे बाप। खोलो हमरा बहिन के। कथी खोलू? कथी के खोलू? मंगनी में खेत में हो जाए है। बाली, सब्जी मंगनी के रोपाई है, ओते बाल भी है, अमर, चढ़ावे अमर छै। लेना, अमर, हाँ। अमर लेना। पंचायती बैठते। छोड़ दिया छतरपुर वाली, ये छतरपुर वाली, अहाँ के गोर लागै छै, हमरा बहिन के छोड़ दिया। हमर बहिन गलती कलकै, हम मानै छी। दाय के कहलियो, तोरा कहलियो नहीं जो, हमरा एतऽ पर के लोक नहीं ठीक है। हमरा की पता कि हम पकड़ा जेबै गे दीदी चोराने के। जब समय खराब आवे है ना तऽ कोनो न कोनो बहाना से पकड़ाइए जाए है लोग। कहली इहे दुआरे बजा लै छियै, चोरिया सब करबै दुआरे। बीस अहाँ तीस से दंड लेब, छोड़ब नहि। बीस जते तीस पर्दा खेललक हन से। 20-30 हजार रुपया लगैलिए खेत में। हाँ। घिउरा रोपली, झिंगुनी रोपली, पानी पटेली, 10 गो 12 गो कथी रोपली, मकई रोपलिए। हमरा कनका रुपया खर्चा भेलै? हमर घर ला दिन राति इकट्ठा कऽ के वहाँ पर अगरबाही करैया आ तब बेटवा डाही सब जाके ओता परी बाप रे बाप, चोरी देखै मे- करैया। देखै मे कते सुंदर आ चोरनी वाला धंधा हाँ। करैया, चोरनी वाला। पंचायती बैठतै। कहली कि झूनालाल, कहली हमरा माफ कऽ दिअ। कथी के माफ कऽ दू? अब की चोरो करबै? के माफ कयल जाइ गाँव छै? में अयलै, एकरा नहीं बुझल छलै तब ने अहाँके खेत में चलि गेल। आ हमरा बहिन के बुद्धि ज्ञान रहते, अभी बच्चा वाला दिमाग है। बुद्धि ज्ञान नहीं अभी है। दूधे पिए है, अकेले को रति है। दूध नहीं पिए है नहीं? एक दाय? दिन- गिलास में कऽ के दूध पिए छै ना? हाँ, हाँ। चुप, दूध हाँ, पियै नहीं, दूध छै। पियै छी। तोहर विवाह कऽ देतौ, तोहर बच्चा दऽ देतौ। हाँ। आ बुझै छथि दूधे पियै छै। केहन बात केहन बजै के बात छियै? करै? जवाब नहि जाति। अरे कते अहाँके चोरा लेलक? कते? 20,000 के? कते? 40,000 के चोरा लेलक? कोन चोरबै कि बेसी चोरबै, हम उ नहि जानै। अरे चुप। हमरा चाही। आइए एगो बात हमरा कहूँ, जब अंत गांव में आकर सब चोरी कर सकले ते अपना गांव में कते के घर द्वार लूट लेत होते आ कते के चोरी करत होते। अगर आज हम छोड़ देबै तो जाय दिन रहते तै दिन जाकर चोरी कर। नहि करबै। आब काज नहि पकड़ै चोरी छी। करब। आ हम रहबो नहि करबै, हम एके भागि जेबै। मैं सुखा के तो गेल हँ। आँय? कहलियन कि अपने गेलखिन हँ काज पर। नहीं नहीं, काज पर गेल रहो कचाई। ओकरा- कतऽ जाब? हमर भिंडी तोड़लकै या भिंडी के जरवाना दियौ तो अपना कते बहिन के दे। जुर्माना? 10,000 रुपया लेब अहाँ से, 10,000 रुपया। 10,000 रुपया? हाँ। आ ये भिंडी तऽ घरे नहि पहुँचलै है आ 10,000 रुपया अहाँ कथी के लेबै? कथी फ्री के है? फ्री के लोग होते परेशान हुए, कमैनी कर, कोरनी कर, फिर ओकर रोप, कनका मेहनत लगे भर भर दिन भर भर रात। इसी के हमर घर ला अच्छा और ठीक बांध है। दै छै। उचित दाम बताओ, कते पैसा अहाँ लेबै? हाँ, कहियो। कते लेबै कम से कम? हाँ? 5,000 रुपया हमरा दऽ देब, ओहिसँ कम लेबै। आके आधा हमरा आदमी घाटा छोड़ि में दऽ देलहुँ देले। अहाँके। 5,000 के हम कते सब्जी साग खा लेती रह आ झूठो के तोरा चोरी करे के आदत भऽ गेलौ है, आँय? अच्छा दियौ पैसा, दियौ जल्दी। 5,000 रुपया है पूरे, रख। हाय बगिया, दऽ दी पैसा। कुटुम छै तऽ छोड़ि दी, दऽ दी पैसा। अच्छा लियौ। जाउ। कुटुम या तैला छोड़ि दै छी, किया तऽ जेना नहि अहाँके तऽ अहाँ बहिन पकड़े तऽ छोटी तुम। हाँ। की करबै झुनालाल बौआ, साली लगत, साली है ताहि दुआरे ते हम छोड़ि देलहुँ। गेलक रह अहाँके खेत में ओनाही हंसी मजाक करेला, अहाँ सीरियस में आबि गेलियै। केना लेबै? चोर होइ छै। ओ, जो हम नहि रहबो, जो तोरा गांव के लोक नहि नीक, हम जाइ छियौ। हमर गांव के लोग सब नीक है। तोरा जे चोरी करे के धंधा नहीं माइये हियाँ से हौ से किया? हाँ? गलती होय, आब कतौ नहि चोरी करबै। ना ना ना, मरिया तू नहि मरिया कि कतौ चोरी करबै। हमर क्रिया किया खाइ छै? चल घर चल। चल, ओन्ने के नहि आयल छै, एन्ने ना आयल छलियै। हाँ, चल। एहनो देखली केहन चोर सब छै। तऽ ये कुटुमो सब चोरबऽ लगै छै, तेहन तेहन सब छै। देखलियै दर्शक बन्धु, केहन समय भऽ गेल छै, चोरी धंधा करै छै आ से बेटा हेबाक चाही। भिंडी रोपने छी शौक से आ सजमनि सब से चोरबै छै आ केना ने केना के पकड़ि लेलकै आ तब ओकरा से कहै छलै दण्ड दै लए तऽ लागै छलै अथी ई लेती तऽ कुटुम तऽ तें हम छोड़ि देलियौ ना, नहि तऽ भैया बिन दण्ड लेने छोड़तियै ने ओकरा से। जे गलती ओ केलक हन से गलती अहाँ सब कखनो नहि करब।